सब साफ कऽ लै छियै तब पार्क चलि जेबै। कतऽ जाइ छी बेटा? अबै छी कनि घुमि के। घुमि के? हाँ। अरे, घुमै लए जाइ छी कि भेटै लए? जाइ छी भेटै ला। भेटै लए जाइ छी हमर पुतौआ से? हाँ। अच्छा ठीक है, जो भेंट कऽ लिह। लेकिन एगो बात तोरा से करे के छलैया। कथी है? भेट कहै छौ। बाप कथी कहलको या, तू गाड़ी दिए कहने छलियै ने? हाँ। तऽ कहलको ये कि से देखी ने, एहि बेर जे काम करै छलियै ने तऽ ताहिमे घाटा लागि गेलौ ये बापके, तऽ कहलको 5-6 महीना नहि होतौ गाड़ी। तऽ माय, केला ओते टेंशन लै छियै? तोहर पुतोह से हम शादी करबू ने, तू कम से कम गाड़ियो नहीं देता। ए, पुतहु से लेबै गाड़ी? हाँ। एने सुन ने, कथी कहै छौ। तऽ जब तू ओकरा से गाड़ी लेबै तऽ ई बात तऽ ओकरा कहि देबी तब ने हेतै बढ़िआँ। हाँ, से तऽ ठीके रहतै, तऽ हम आइए कहि देबै। हाँ, तऽ भेंट करिह कि नहि तऽ कहि दिअ, हम अहाँ से कुछो नहि लेब, हमरा एगो गाड़ी मात्र दऽ दिअ। आ कनिया के नहीं लेबै? ये ई छोड़ा तऽ और दिमाग नाम के चीज नहीं उतरा। तू कहै छी नहीं कुछो, खाली गाड़ी है। दान दहेज के बात के लिए। ए, हाँ। दान दहेज कुछो नहीं चाही, तोरा एगो गाड़ी दऽ देतो ने तऽ भऽ गेल। ए, हाँ हाँ, बुझि गेली। तऽ जइयो आब? हाँ, तऽ ले जो। कनि मनि पॉकेट खर्च दही ने। आ काल्हि देने छले छोरा, बड मारि लगतौ, से कहि देलियो। जो दोसर दिन लिहा। बूढ़ भऽ गेली, एकर अदासो नहि कमजोर होइ तऽ। तहिना हमर अदास कमजोर भऽ जेतै। आँय, ओना बापके घाटा लागि गेलो, जे पता जे पैसा खर्चा करबै तऽ कतऽ से लेबै फेरो हम? कहलियै खेतोमे जे पानि तानि धऽ दैतियै, गमरा गेलै आब अथी गहूँम। ए बा, कतऽ जाइ छ? अबै छी कनि काल। कतऽ सँ अबै छ? नहि कतौ बाबू, चटे चलि अयबो। हम बुझै छियौ बौआ, तो कतऽ जाइ छ। बाबू, तब तू बुझबे कर छ, हम चटे चलि अयबो ने। हम बुझलियै बौआ, तो चटे चलि अयबे, लेकिन एकटा बात कहतऽ, ओ तोरासँ शादी विवाह करतौ कि फेक लव करे हो? बाबू, केहन बात बजै छह? भुला बड़ निमन आदमी, ओकर मम्मियो बड़ निमन आदमी है। ए, बड़ निमन आदमी है ने बौआ। हम कहली कथी, ई सब कहाँ धनिक मनिक आदमी भेलै, हम तो कहाँ गरीब दुखिया। एना नहीं होबो कि पछाड़ी जाके छोड़ दो, हमरो पगड़ी गिरा दी है। हो बाबू, कैला तू चिंता करी छा? तोहर पगड़ी नहीं गिरतो, आ भुला हमरा से प्यार करी है या शादियो करतो। ए, तो शादियो करता? आइ बाबू, तू हमरा एकटा बात कहता, तोरा मन में कथी के डर हो? गे बेटी, हमरा एकेटा बात के डर यऽ कि ई सब धनिक मनिक आदमी नहि, काल्हि के दिन में दहेज जे मांगतै तऽ हम कतऽसँ देबै, से कहतऽ। ए, तऽ उ बात के डर छ? आइ हो बाबू, एगो बात कहता, उ सब ओते धनिक मनिक तऽ तोरा से कैला दहेज मांगतै? नहि कहियो, आइ काल्हि के दुनिया खराब है, सोच समझ के चल। लऽ दऽ के एगो घर है, कतऽसँ हम दहेज देबै? ताहि दुआरे कहलियौ बौआ। बाबू, तू चिंता नहीं कर, आ भुला के घर के लोग तोरा से दहेज नहीं लेतो। ला, हम अभी छियो। ठीक है, जो नहि लेतै दहेज तऽ ठीके है। ओना घरो दुआर बड़ बढ़िआँ है, भऽ जाओ ओहि घरमे हमर बेटीके बियाह तऽ खूब सुख चैनसँ रहतै। कहाँ एली अभी तक? कते देर आरो हम वेट करू? बुझित रही सवेरे चलि अभी, एते दुआरे जान के लेट कऽ दी है। ई तऽ आबि के बैठल है। ए, तऽ अभी है। अच्छा, आओ। ए, तऽ आबि के बैठ रहल छियै। तऽ अहीं लेखा रहू कि हसठो लेटे से आओ। तऽ बाबू जोरे बात करे लगलियै तऽ लेट भऽ गेलै, ताहिमे हमर कोन गलती है? हाँ, तऽ केला ने बात करब? बाबा जोरे बात करब, नाना जोरे बात करब, काका जोरे बात करब, पूरा खानदाने से बात करब, तब आबे हमरा हमरा से भेट। बाबा नाना तऽ एतऽ रहबो नहि करी है। तऽ एते लेट केना लागि जाइए? हम भोरे 6 बजे छलै फोन केने, 10 बाजि गेलै। आ ये केना बजै छी? काम नहि रही घरमे? ए, तऽ हमर बाबू काम करै छलै तऽ एना कहू ने तऽ खिसिया जाइ छी। केला खिसिया जाइ छी? तऽ एको रत्ती नहि बढ़िआँ लगै छी। तऽ जानिते रहै छी घरमे काम है तऽ कैला पिता जाइत रहै छियै? अच्छा छोड़ू बात सब, तऽ कहलियै बियाह वाला बात केना है? घरे नहि केलियै अपना पापा ला? अहाँ पापा तऽ पूछै छलै, कहलियै हम। कथी कहलक? यौ पापा कथी कहतै, पापा तऽ राजी है अपना दुनू ला। ए, तहूँ घर राजी है तऽ हमरो घर राजी है। तऽ बियाह कहिया करबै? बियाह तऽ जल्दिए भऽ जेतै, लेकिन एगो बात करऽ के छलै यहाँ से। अहीं आयल छी तऽ बात कर आयल छी कि कथी कर आयल छियै? कहलियै तऽ बात छलै गड़ी वाला। गाड़ी वाला? कथी सोचऽ लगलियै? नहीं कुछो, उ गाड़ी वाला कहलिए ने से। हे, तू नॉर्मल बात है, बियाह शादी में केकरा ने एगो गड़ी दै है। ए तऽ बियाह शादी में गाड़ी लेबै? हे, देखियौ कैला अहाँ ओते सोचऽ लगली। हमरा अहाँ से दान दहेज कुछो नहीं चाही, बस एगो गाड़ी चाही, ओहि सिवा कुछ नहीं चाही। आइयौ, अहाँ हमरा से गाड़ी मांगै छियै, हमरा घर के स्थिति नहीं बुझै छियै अहाँ। यौ पाखी, अहाँ घर के स्थिति हम बुझलियै, ताहि दुआरे तऽ हम गाड़िए मंगलियै, आरो कहाँ कथू मंगलियै हम। ए तऽ अहाँ नहीं कुछो मांगै छी तऽ अहाँके गाड़ी चाहबे करी ना। हाँ पाखी, अहाँ अपना पापा से बात करब, हम गाड़ी छै अहाँ से कुछो मंगली और हेतै, हम पापा से बात करबै। हाँ, तऽ चलो ने घूमै छियै। नहीं, हम अभी नहीं जायब, घरे जाइ छी, हम काम है। दुबे चलू ने कनि झुलंगे पुल पर से घुमि अबै छियै। नहीं, अभी हमर मूड नहीं, हम घरे जाइ छी। नहीं होती तऽ साँझ में भेटब नहीं। हेती तऽ जाउ। होती लू, जाइ छी। देखै छियै, जाइ छियै धरे लए चूल्ही लग, एते बौआ तऽ खाना बना लेतै। बाबू। हँ हँ बौआ। तोरा से एगो बात करे के है, ई धरा न तही ताले हम धऽ लेबै। एतो धऽ लेबह? हाँ, धऽ लेबै। एहन कोन बात है? चला न, कहै छी। हम बेटी कह न, कथी कहै छ? बैठा न, कहै छी। ले, ले कह। हौ बाबू, आइ हम ओकरा से बियाह वाला बात कैली है। हाँ बेटी, तऽ कथी कहलका? नहि लेतौ दान दहेज कि ने? हो बाबू, दान दहेज तऽ नहीं मंगलक ह, लेकिन भुला के मन से बोलू बाइक दऽ देते। बाइक? गे बौआ, तू बुझते छी अपना घर के मजबूरी केहन है, केना कऽ के हम कतऽसँ देबै से कह न। आहो बाबू, कहाँ बेसी दान दहेज मंगलक ह भुला, एगो गाड़ी तऽ मंगलक ह। आ वैसे भी तू हमरा कतौक बियाह करैत हो तऽ ओते तऽ लेबे करितो। हाँ बेटी, ओना तऽ तोरो कहनाम ठीके हो, ठीके है, भऽ जेतै तऽ व्यवस्था कऽ लेबै। हाँ बाबू, देखो ना, गाड़ी के व्यवस्था भऽ जेतौ तऽ हमसब धूम धड़ाका से बियाहो नहीं करबो, मंडिले में कऽ लेबै। हाँ बेटी, होतै, जो तो घरे, हम देखै छियै। कहलियो, खाना खैलो ह? हाँ, खेलिए है, जो नहि छला कऽ काटि के खा लेली। हमरा बेटीके मन है ओकरेसँ शादी करी, तऽ कतहु ने कतहुसँ तऽ व्यवस्था करबै। ठीके है, जाइ छियै, देखै छियै। एते लेट भऽ गेलै, छोड़ा कहलकै चट्टे चलि एबो माय गे, अखनी तलिक नहि एलैया। बुझाइ है बेसी बातचीत करऽ लगलै। अथियो गाड़ियो वाला बात करे के छलै ने, ताहिसँ बुझाइ। ए, चलि एली बेटा? हाँ, कहलियै गाड़ी वाला बात कहलियै ओकरा। कहलियै? हाँ, तऽ ओ कहल कि हम अपना पापा से पूछ के कहबै। कहलका? हाँ। तऽ भना अपन पप्पा के कहतै तऽ ओकर पप्पा तऽ कुछो ने कुछो कहबे करतौ ने। गे माय, हम कहलो कथी है? कथी? कथी कि बियाह सियाह हो नहीं। हाँ। से कमे समय में मिला जुला के कह दही, बेसी हाथ नहीं फैलो। बियाह रे बेटा, हम बुझै छियै, बियाह शादी नहि होतौ नहि तऽ मंदिरे मे करा देबो। हाँ, उ ठीके रहती तब। तऽ कम से कम ओकरो खर्चा नहि होतै। हाँ। ओते अखनी अपनो घर के स्थिति अखनी कमजोर हो, बाप के घाटा लागि गेलो या, आ ओकरा जे घाटा नहि लागितियै बेटा तऽ हम गाड़ियो नहि लेतियै ओकरा से। अच्छा, नहीं कोनो बात, उ कहलक कि देबे करते गाड़ी गए। कहलको नहि? हाँ। अच्छा ठीक छै, जो जो मुँह कान धो के जा, हम नाश्ता बना के खा ले। हेती ला। ककरा से मांगू नहि मांगू, ओकरो देखबो नहि करी। कनिया छै, कहलियै एकटा जरूरी बात करऽ के छल तोरासँ। हाँ, कोन काम कहती ना बाबू? है कनिया, हमरा 2-3 लाख के जरूरी है, सम्हारि दऽ न। 2-3 लाख कथी करतीन 2-3 लाख रुपया लऽ कऽ? है कनिया, सब कुछ तऽ बुझते रहै छ, तैयो पूछै छ। कहलियै हमर बेटी नहि बियाह करतै ओहि लड़कासँ, तकर कुछो मांग नहि है, खाली एगो गाड़ीके मांग है, ताहि दुआरे गाड़ी कीन के देबै। ए, तऽ उ लड़का के गाड़ी कीन कऽ देबै? बेटी लव कर केला गाड़ी कीन कऽ देबै? है कनिया, एते सवाल जवाब कैला करै छ? एगो गाड़ी मांगलकै, इहो नहि दियै? एके बेर एहन अभागा बाप बनि जाओ? तऽ भागा छेबे है कि जे एकटा गाड़ियो नहि दे सके बेटी के कमा के। है कनिया, हम तोरासँ पैसा मांगै छियह, हम अभागा छी आ नहि छी ओहिसँ तोरा कोन लेना देना हौ? तोरा पैसाके पैसा देबऽ, बियाह जोड़ि के देबऽ ने। हम कहले एकरा पैसा दिए, आ बूढ़ा आदमी कतऽ से सधेती हमर पैसा से एकरा पैसा दिए? है कनिया, तोरा आम खेलासँ काम हौ कि पेट गड़नासँ? आँय, हम कतहुसँ सधा देबऽ नहि पैसा। हम नहि दै छी पैसा उइसा। आ नहि छलै औकात तऽ केला बेटीके जन्म देलकै? मारि दौ ने, नहि तऽ अपने मरि जाओ। नहि दैके मन छऽ तऽ नहि दऽ। हमर बेटी है नहि तो नहि देबऽ ककरो, नहि ककरोसँ तऽ जोगाड़ करबे करबै ने। हाँ तऽ जोगाड़ करते नहि तऽ कऽ लो, हमरा नहि टोकू। केना बजै रहै छै आदमी? गरीब आदमीके तेना कोनो वैल्यू नहि है। ठीके है, जाइ छी कतहु जोगाड़ करबै। तब के ई आदमी सब गरीब आदमी के बहुते हैप्पी है। केना के हमर बाबू फुरेतै? की करू, कोइ नहि दै है पैसा। कतऽसँ आनू, नहि आनू? तेना एहि समाजमे गरीब आदमीके एको रत्ती वैल्यू नहि है। जकरा लग जाइ छी से हेफबे करैए। ओकरो आरके कहना ठीके है। हम कतऽसँ सधेबै? नहि कोनो बात, घर है नहि, लास्ट उपाय घरे बेचबै। जकरा लग जाइ छी से फटकारि कऽ बोलैए। की करू, नहि करू? ओकरो आरके कहनाम तऽ जाइजे है। हम कतऽसँ देबै पैसा? कथी भेलो बाबू? कथी? बैठ, बैठ ने बुआ, बैठ ने। की कहै छै बेटी, सबसँ हम पैसा मांगि लेली लेकिन कोइ नहि चट बैठऽ दैए। बाबू, आब कथी करबो तऽ? बेटी, तो उदास नहि हो। हम कोनो ने कोनो उपाय लगेबे करबै। तो टेंशन नहि ले, ट्राप नहि, हम छी नहि। तू तऽ छौ बाबू, बुझलियै। तू तऽ सबसे मांगि लेलहो, क्यों नहीं दै हो? गे बेटी, कोइ नहि देतै तऽ टेंशन नहि ले। हमरा लग सम्पत्ति नहि यऽ, हम बेच देबै। आइ हो बाबू, ल दऽ के तऽ एगो घर हो, आ वो घर तू बेच देबो तऽ कतऽ रहबो हो? गे बेटी, तो चिंता केला करै छै? आब हम बूढ़ भेली, कद कहिया मरब से कोनो ठेकान नहि। हम ई बेच के आ तोरा हम बियाह कऽ दै छियह। कतहु एक कर खायब आ हम रहब। तो चिंता नहि कर। हो बाबू, तोरा घर नहीं बेचऽ पड़त। गे बेटी, केहन बात बाजै छै? घर नहि बेचबै तऽ कथी करबै? हमरा कथी करऽ पड़तै बाबू, हम सोचि लेबै। हम अभी जाइ छी। कतऽ गेलै बौआ? कथी करू? बड़ पीड़ामे छी, बड़ विपद। हे भगवान, गरीब के बेटी नहिए दिह, सएह ठीक है। गरीब के कोनो वैल्यू नहीं। जा, आइ बड़ी सवेरे पहुँच गेल है। जा, सेट गेला छी। कथी भेला? हमरा कथी होय? हे तऽ नहि कथी भेलिया तऽ हम कहले कथी, हमर सब साथी सब जाइ टूर पर घूमऽ, चल भाई। नहीं जेबै हम। अहीं रे बा, आइयो आइ केला ओना उदास भऽ के बजै छियै? कथी भेला? देखू भुला, हमरा कुछो नहीं भेला, लेकिन अहाँ से हमरा एगो बात करे के हवा। बात करू ने तऽ, हम अहाँके आगुए छियै। देखू, एगो बात सुन लू, हम अहाँ से शादी नहीं करब। कथी कहलियै? कहलियै हम अहाँ से शादी नहीं करब। हे पाखी, हे ओना हमरा से नहीं मजाक करू, हमरा मजाक नहीं मन पड़ै है। हम अहाँ से मजाक नहीं कर छी, सीरियस में कहै छी। ओना अहाँ केला बजै छियै? कथी भेला अहाँके से? देखू, हमरा कुछो नहीं भेलैया। हम दोसर लड़का से शादी करबै, अहाँ से नहीं करब। दोसर लड़का से शादी करबै? यहाँ कथी बजै छियै? पागल तऽ नहीं भऽ गेली? हम पागल नहीं छी, हम ठीक छी। जब अहाँ ठीक छियै तऽ केला ने कहै छी कि हमरा जोरे शादी करबै? देखू, उ अहाँ से बढ़िया लड़का है, हम ओकरे जोरे शादी करबै। तऽ केला झूठो के वादा कसम खेली कि बाबू खाली हम अहाँ के रहब, अहाँ चाहे हम केकरो नहीं होइब, अहीं से शादी करब? हाँ, कहने छली वादा, आब उ वादा सबके बिसरि जाओ। आ एगो बात, आइ दिन से हम अहाँ से नहीं भेटब। लू, हम जाइ छी। हे, एते बाय। ठीक है, जा। केहन भऽ गेली पाखी? सर, ओ अपना स्वार्थ में हमरा छोड़ि देलक। अरे, हमरा केला नहीं विश्वास भऽ रहल है कि दोसर लड़का के खातिर हमरा ओ छोड़ि सकिए। नहीं, हमरा बुझाइया कुछ और बात है। जा बेटा बोला कथी भेलौ कैलू उदास छ नहीं छोड़ा की भेलौ रे बोल ना नहीं कथी भेलैया तऽ कथी भेलौ कोन मायके कथी की बाकी की हो तोरा से अब शादी हम नहीं करबो शादी नहीं करबो नहीं पूछली कैला हम पूछली अब उ कि यहाँ से बढ़िया लड़का भेट गेल बढ़िया लड़का मिल गेलै हाँ अरे सच में ओकरा बढ़िया लड़का मिल गेलै तऽ खातिर इनकार कर देलको ताहि दुआरे तऽ इनकार कर देलखिन ना भेट गेली तऽ रे बेटा हमरा बुझाई हो कहूँ दोसरो बात हेतै कोनो एक बार बातचीत करबी तब ने बुझबी नहीं कोन दोसर और बात नहीं है जितना के छो उतना के बुझाब अरे बेटा तोरा बुझाई ह जे उ दोसर लड़का खातिर तोरा छोड़ देलको या से तऽ नहीं था चलि रहल है रे बेटा तू टेंशन नहीं कर बुझली कथी बात है नहीं बात है ने ओकर घर जाके पता लगबै छियै तब तऽ कोनो न कोनो जानकारी पाबि लेबही ने नहीं जब हम ओकरा तू कैले चिंता करै छी आँय चल न बात करै छी ओकर बाप से चल उठ अब फोनो कहूँ उहे बात कथी तब केना ओहिने बात कहते कथी है प्यार करे मजाक केलकै ओ आँय अपने मने ओहिने बात कहते चल तऽ तू उठ न तू हम बात करै छी ने हे करो बेटा हाँ इहे घर बजबी न तऽ पाखी की बात है के है ए अहाँ पाखी के पिताजी छियै जी जी नहीं नहीं हमरा एगो बात कहू जब अहाँ के बेटी हमर बेटा से लव केलक तऽ शादी के लागी कैले मना करे है कहाँ हम कहलियै मना करे ला उ मना करे है हाँ ओ कहिया हमरा दोसर लड़का पसंद पड़ि गेल आब नहीं छियै अहाँ हमरा पसंद नहीं तो ई बात बढ़िया बात बुझाई अहाँ के हम बैठू बैठू हम बुझै छियै बात बैठू पहिने कथी बैठू बजाउ ने अहाँ अपन बेटी के पाखी रे पाखी बौआ अच्छा अच्छा गई कथी कहलियै बौआ के तऽ शादी विवाह नहि करब एने सुनू तऽ बौआ अहाँके शादी बियाह नहि करे के छल हमर बेटा पसंद नहीं छल तऽ कैले एते दिन लव के लिए लव कैलियै के मतलब नहीं जे हमर बापू के घरे बिका दिए घरे बिका दिए कहे के मतलब कथी यहाँ के अहाँके बेटा बाइक मांगी हब ए तऽ हम अहाँ से गाड़ी मंगली ताहि के लागी हमरा छोड़लियै ना हाँ हम ओही खातिर अहाँके छोड़ली जब अहाँ बाइक हमरा नहीं दिए सकब तो झूठो की दोसर लड़का के इंजाम केला लगेली कि हमरा दोसर लड़का पसंद हबा अहाँ नहीं छी पसंद नहीं अहाँ कहै छली हम बाइक लेबे करबै ओहि लागी हम दोसर लड़का के इल्जाम लगा देलियै गे बेटी हम तऽ कहबे करलियै घर घरारी बेच कऽ देबै आ तब तो एना केला जाके कहि देलियै घर घरारी केला बेचऽ पड़तै साफ साफ कहि दिए के चाही नहीं कि हम नहीं दिए सकब गे बेटी हम तऽ कहबे करलियै घर घरारी बेच के दऽ देबै तब तो केना जाके कहि देलियै एकटा बात हम सब ओते कठोर नहीं छियै जे हम अहाँके घर घरारी बेच के तब हम मोटरसाइकिल लेब अहाँके नहीं दिए के छल तऽ अहाँ हमरा कहि दैती नहि ओना हमर बेटा कानिते गेल हमरा लग जे बोलू कहै कि से शादी नहीं करब ठीके है अहाँके नहीं औकात हवे नहि तऽ हमरा नहीं चाही मोटरसाइकिल अहाँ अपन बेटी के नहि एके जोड़ साड़ी में विदा कऽ देबै ने ओहो काफी नहीं हम कहाँ कहलियै एहन बात कहै लए आ एहन बात कहै छी अहाँ एक जोड़ साड़ीमे ठीके है एहि गरीब परेशान करऽके है सब लऽ जाउ ठीके है अहाँ चिंता नहीं करू बुझलियै अहाँके बेटी है ने तऽ बुझू आइ से ओ हमर बेटी है हम पुतोहु नहि ओकरा मानबै बेटिए मानबै आ रहि गेलै शादी के बाद तऽ हम पंडीजी से दिन देखा के आ तकर बाद ई बात खबर करै छी हम अहाँके हेतै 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 तऽ हम जाइ छी अखनी हेतै हेतै जाउ चल बेटा चल आब हमरो बेटीके शादी भऽ जेतै गे बेटी तो एतऽ बड खुश नसीब बेटी छ से एते नीक परिवारमे तोहर शादी भऽ रहल हौ कते नीक बोली विचार छलै तोरा सासके हाँ बाबू आप टेंशन नहीं लिहा तू जा घर अच्छा में अच्छा ठीक है जो ने हम कनि घूमने आबै छी जो जा जल्दी चल लिहा ओते जो आब बुझाइयो हमर सब सपना पूरा भऽ जेतै।